चलू आ चलू गेली। ने कहलहुँ अहाँके जे जाउ दीदी असगरे से तहाँ अयलहुँ ने। देखियौ कहली ने ई बुढ़बा घा नहीं सुधरा वाला छी, बाँस उस लगा के कतऽ ने कतऽ घूमै छी। फोन कऽ देने छली कि हम उतर रहल छी। अहाँके मोन बढ़ायल यौ नकरबाके। की कहू हम, की कहू, कह देने छली तेना रहितियै ने। रुकू फोन करै छी। हेलो हाँ रे कोरी बा कतऽ चाही रे? आबै छी आबै छी रास्ता। तोरा बुझल छलू कि हम आबऽ वाला छी, उतरि गेल छी ट्रेन से आ तखन तू बौआइ छै। आ ई गेट के फट्टा की भेलै जे बाँस लगा के रखने छही? ओ धिया पुता से तोड़ तार देले। देखी हे भगवान, आ तऽ तो जल्दी आ। बस आबि गेल आबि गेल जल्दी आ। बस आ आबि गेल। पियासे बुझाइए, कंठ सुखल जाइए, ई बोतल में के पानिओ ठंडा खत्म भऽ गेलै। अहाँके तऽ कंठ सुखैया आ हमरा जे ठुसि ठुसि कऽ खियलहुँ ट्रेन में से पेट हड़बड़ाइए। देखिए हम खुआइए, बाप रे। उ चना चनाचूर बेचे जे अबैया दाल बूट वाला, दीदी किन दिया ने, दीदी किन दिया ने। बस गाड़ी में आदमी के पानि जते पी लेबे लेकिन खाए पिए पर कंट्रोल रखऽ के चाही, न तऽ बेभैलू भऽ जाइ छी आदमी। हे दीदी हम नहीं खैली है, हम तऽ मुँहो नहीं धोने छी अखन तक ले, पानि पी पी के अयली है। एते एते मोगिया ठूसै छलैया ई झाल मुरही तऽ अथी कथी कहै छै चनाचूर, चना चटपट्टी आ बाप रे एते बड़ बड़ कथी दुनके प्याज के पकौड़ा जे अबै से किन किन खाइ। हे दीदी नीक लागै छलै ने तें लए खैने जाइ छलियै। कतऽ रहि गेलै देखियौ ने। अरे बाप मालकिन आबि गेलै, बाप रे हमरा पे पूरा खिंचल है, जल्दी जाए। बाप रे बाप ओतबे नहि, ओ हरा मटर जे अबै छै प्याज आ लहसुन मिला के ओहिमे कथी धनिया पत्ता सब मिला के दै छै, जीव तऽ एते बड़के लमरन कुत्ता बिलाइ जकाँ, जे ओकरा कहै कि प्याज मांगे के तऽ कहै सलाद दीजिए तऽ, सलाद दीजिए तऽ। दीदी भूलि गेल रहियै। अरे बाप रे बाप तें सलाद। मालकिन हम आबि गेल। कतऽ मरै छलियै रे? दौड़े दौड़े हालत खराब भए गेलै बाप रे। ओ गाछीमे गेल छलियै कनि, कहलियै देखो तऽ अयबे नहि करै छै, गेल छलियै कनि उधर खेत उत सब देखे ला। फटक की भेलै? कुत्ता जकाँ तोरा कोनो काम नहि, कुत्ता के देखै छै काम नहि रहै छै ओकरा, लेकिन हफै देते रहै छै जते खेते दम फूल गेलै। खेत में छलियै, पानी पटाबै छलियै, पानी पटबै छलियै। बस हटा ना जे अंदर जा। ई धिया पुता से तोड़ तार देले सब फाटे। रे खोल ना अंदर ढुकू, मन खराब बुझाइए, ट्रेन के सफर हम झेल के आ रहल छी। चल चल उठो, चल ले बैग ले पकड़ी अंदर। देखियौ ना आ ई गैया वाला डिब्बा जे दाना रखै छलियै फुलबै छलियै से एम्हर राख देने छी। मालकिन लग देलियै बैग अंदर घर। अरे ई घर द्वार के की बनेने छै तो बाप रे, झाड़ूओ बाहर नहीं दलके हन। देखियौ ना झाड़ू तऽ सब दिन देल छलियै, अगला महीना तऽ देल छलियै। अरे अंगना में एते एते जंगल झाड़ रहतै, अगला महीना तऽ साफ करल छलियै। बाप रे भाई तोरा दिमाग आर छौ कि नहि रे? हां अगला महीना साफ कर लोग रोज केवाड़ी मारी सब भरकल छी रे। तू एता रहितो छलैया कि नहि घर में? केवाड़ी सब कहियो कहियो हवा हवा लग जाइ छै ते द्वारे एना भए गेल रे। घर अंगना में तो रहै छलियै कि नहि रहै छलियै से कह? रहै छलियै मात्र 2-3 दिन तऽ नहि देखे ला गेलियै, कहियो कहियो। बाप रे बाप, हे भगवान। देखिए देखियौ ने कल के हालत देखियौ ने। अहाँ देखियौ ने कपार पर चढ़ा के कल में पानि नहि आबै, खराब भए गेल होते ते हम बजर खसु। अरे तोरा पर घर छोड़ के हम दिल्ली बम्बे जाइ छी आ रहै छी, तोरा पाइ पठबै छलियै हमरा 2000 के महीना। हां हां की करला आ तो देखे छलियै तऽ खेत की करला पठबै छलियै से कह? घर देखेला, घर देखेला। हमरा घर के इहे हालत रह के चाही। किया पठबै छलियै वा कि हम नहि रहै छी सब प्राणी एतऽ, चाहे हमर दियादनी नहि रहै छै तऽ पाइ पठबै छी। कोनो एहन आदमी है जे हमरा घर में रहे, एक आदमी सुते पड़े, नीक जकाँ देखरेख करे। कल में पानि जे चनेने रहितै तऽ ई सूखल नहि रहितै, सुखायल नहि रहितियै। ओकरा बाद की कहै छै एहि घर के केमारी नहि भरकल रहितियै, साँझ बाती देने रहितै। हमरा घर के देवता केना होतै बुझल छौ? एना नहि साँझ बाती नहि बिना बिना आदमी के घर भरक जाइ छै, भूत आबि जाइ छै, देवता भाग जाइ छै। तऽ भाग नहि जाइ छै पागल। जे घर में साँझ बाती नहीं पड़तै तो ओहि घर में भूत प्रेत के वासना भऽ जाइ छै। अरे बाप ते द्वारे हम एक दिन सुतल छलियै तऽ पायल बजबे छलै तऽ हम कहलियै जे मालकिन पायल को तो लटका के रखले तऽ हवा में एलै। रे सरदुआ रे टाटी वाला, ऐसे नीक तखनी बन बात छी जे अंगना लगै छै। एहि अंगना के हम गाय के गोबर से रहै छलियै तऽ नीपै पोतै छलियै। अंगना के निपम बाद में देखियो हेबे लाल टाइम के केना के फेकने ये। रे सरदुआ उठा के लाता रे आ गैलन ला गैलन मटिया तेल देखियो या मटिया तेल तू आनै छलियै, एक एक पैसा न ले लियो तोरा से सरदुआ। इमहर ला इमहर ला मशीन में तेल देवे द्वारे मशीन में तेल ई ई में मोबिल धके तू बेकार केने छै ना बोर्डिंग वाला। हां ओ दिन खराब भ गेल छले मटिया तेल रखै छलियै मेरे कोरी बाल ओतने न हेबे आटा सानै वाला देखियो गमला के फोड़ के की दासा केलक। बाप रे देखियौ ना सब फोड़ फाड़ के धने छी रे। हम ककरा घर में रहबै गोतिया दिया के यहाँ जबै कै दिन रहबै रहबै त हमरा थूक ध देतै कथे कि घर दुआर गेल रहले है छोड़ के ओइ नौकर चाकर पर आ 2000 के महीना ओकरा दै छलियै हमरा घरे एले है दूगो रोटी तोरे आ पलंग पर सुते के कोन मुँह लेके हम जबै से नहीं जान। हमर त बस चलते तकरा अखनी ठोठी पकड़ के भगा दीतियै त अखन हम की करू हम कतऽ जाउ? मालकिन चलो हमरा घरे 2 दिन रह जेबै 2 दिन। तोरा घरे झौए ढाकी त बाल बच्चा तो ढंग रहले छै हां 2 दिन खिया देतियो 2 दिन खिया देतियो हमरा सब के। सुन तू गलती कैले है कि नहीं कैले से बात एने से त कलिए हमरा से त गलती कलिए तो गलती कैले है कि नहीं कैले है? हां कलिए कलिए 2000 के महीना तोरा दै छलिए 12 महीना के 12 महीना में तोरा हम 24000 रुपया दै छलिए किया दै छलिए ओ देखेला हां की की करला खल देखेला ई सब संझा बाती करे द्वारे त फिर खेत देखे द्वारे हां किया कि हमरा घर में देख रेख करे वाला आदमी रहे ताकि हमरा घर के लक्ष्मी नहीं भागे दलिद्रा नहीं घुसे हमरा घर में तै ना। हां हां गलती कैले ना। हां कान पकड़ रहा के छौ अगर त कान पकड़। आज के बाद मालकिन आने के बाद हम सब घर द्वार साफ कर देबो पूरा नीप देबो दरवाजा खिड़की सब ठीक कर देबो आज सब संझा बत्ती सब दिन देखेबो सब दिन ना एकदम नीप ताप के अहाँ अहाँ आज भर खाली ओकर घर रुक जा कल भोरे भोर सब चकाचक भेजेते सब नीप नाप के चकाचक कर देबो हम सब देवता आबि जेते जते भूत बेताल सब भगा देबो पूजा पाठ करके। लास्ट बेर तोरा माफ करै छी एक बार आखिरी बार। ठीक है सुन ना हम थकल छी जाइ छी लाल काकी के यहाँ आई भर रात रह जाइ छी तो ई सब ठीक कर दे। हां ठीक कर देबो चलू ये चलू चल इला चल चलो चलो ओतऽ रख दै छी अहाँ के चल चल में सामान छै हमर आ बड़का बैग सेहो आन दिए ठीक छै बाद में आन देबो चलू चलू चलू। देख लेलियै ई वीडियो बनाबे के हमर सबके एकेटा मकसद छलैया कि अपना गांव समाज में एहन घटना मतलब हजार जगह ना करोड़ों घर में एहन भऽ रहल छै। जे आदमी बाहर रहै छथिन दिल्ली मुंबई जैसे कि देश विदेश रहै छथिन उ की करै छथिन नौकर चाकर के कोनो एकटा अड़ोसी पड़ोसी के पाइ कौड़ी महीना के तऽ दै छथिन लेकिन हुनका घरमे साँझ बत्ती नहि पड़ै छै कियाकि ओकरा पाइसँ मतलब रहै छै। आब अहाँके घरमे किछु होय नहि होय ओकरा कोनो मतलब नहि रहै छै। अगर कोइ आदमीके देखरेख करऽ लए अहाँ रखै छी तऽ ओकरा पे निगरानी रखल करू और चाँक करू कि अहाँके घरमे साँझ बत्ती दैए कि नहि देखरेख करैए कि नहि यानी कि अहाँके घरके ओ अपना जकाँ बुझि रहल यऽ कि नहि। एहि लेल हम अहाँ सबके ई वीडियो बनाके देखेलहुँ हँ कियाकि रियल घटना छै और हर एक दिन हर आदमी के घर में ई भऽ रहल छै। एहिके साथ हम अहाँ से विदा चाहै छी लेकिन हाँ हमरा चैनलके शेयर करब सब्सक्राइब करब लाइक करब कमेंट जरूर करब। धन्यवाद।